कतेक अंगनो घर में धिया पुता कनी आबै छै हमर अंगना कतबो झाक मार करै छी दिने देखा रे एकदम से हमरा नहीं से समा खेला ल अथी सिखा दे न जल्दी। अगे सौसे काम के लोग के हमे ठिका लेने छियै हैं तखन कोई आयल छलै ओइ टोल के छौरी सब कहै छै सिखा दे सिखा दे हैं हम कथी सिखेनाइ भऽ गेल छै सौसे गाम के। आब तू पहिन का लोग छी पहिने तोरो के कोनो कोनो खेलाइ छली नहीं खेलाइ छली हमरो के त आब आज आजकल के लोग सब कथी जान गेली ले न खेला सिखा दे न गई। हे भगवान त रहने गई गई काकी हमरो सिखा दे न गे देखी एकटा चलि गेलै हमरो ने हैया खेलाओ चमकी लौआ ना खोइछा में जमैन चमकैत चुमकैत हमरे लग देखल छौ सबके कैला न चमकत गे गदैया गदैया गे देखी केना केना करै छै गे तोरा कोने अथी लोल लागलो खेलाइ ला गे तोरे टा मोन छौ गे श्यामा खेल गे हमरा मोन नै छै गे झौसी त तोरा तोरा के कहै छौ नै छै तोरा मोन नै छौ तू न कर जे ट्या ट्या कहैत रहै छी। हां त हम जखन आबै छी तखन आबै छी लोल अथी नै गे ए हे तोरा के कथी रे मना करै छी हैं इन काकी केना केना करै छौ ई छौरी दिन काकी हमरा के मुँह छौसी अपना के न अपना के न यास कर खोट हे वरम नै करै झगड़ा है भगवाने आने दे त नै करब गे सामा खेले झगड़ा नै करै जाइ छौ बड़ बुझै छै ए बे बकरी हे तोरा के झगड़ा करबी ना त हम चलि जाइ जो हमर अंगना से हमरा यहाँ झगड़ा झाकी नै निक लगै नै करबो गे काकी नै तू त और केना न केना करै छियै एकदम से चमकल फिरै छै ले काकी पहिने हमरा सिखा दे कोना करके हमरा सिखा दे गे ए ओकरा सिखा दे कहां ने पहिने हम तोरा सिखा देबो ओकरा कथी बेरा बेरी सिखेबै गुण मंत्र छी कान में देबौ कि हम जनक जनक करबै गाबबै त से सब तोरा के सुनने देख या कर कहै छै हमरा सिखा दे हमरा सिखा दे गुण मंत्र छी कान कोन हम डाइन छी तोरा के डाइन ले न गई ले कते बजबे देखी सामा छियै ने त आब देखी डिबिया त बारि देने छियै तब ले गीत गाबै जाइ जो तब गाने गीत हां हां त गीत जेबे त तोरे ले एतियो सिखै ले देखनी के पागल गमैया कथी कोन गाम के छौरी छियै हरो यही गाम के छियै से तू नै सुनै छी ने छी गई आवाज लग है मरद देखा गई लेकिन कोनो मौगी के बोली नै है छै भारी ए मुसहरी टोल के छियै कथी गई मैया अपन मुसहरी टोल के त एहन हाथ चमका के नै बजै छलै ए त कोनो लपका सबका आइले त तोरा ओइसे कोन मतलब तू बियाह करबी ए बड़ी चुकुन है बाप रे बियाह और तोरा खाली वएह न दे चुकुन छै आदमी चुकुन होइ छै ओना जो चुपचाप नहीं बोल रहा हम गीत सिखा देब सामा खेलै ले ओकरा छौरी के चुगली बना दे हमरा चुगला बना दे न ए हे भगवान छौरी गाँव चुगली है छै धेने ओकरा मुंह में कारी के ओइस के कोन कर रे कथी रे जाइ छै ओकर लग पर ने रो अगे यार हम सिखा देबो के उठो नहीं सकै छी अतिया अतिया कत ढेर पेट तो कत से चलि जाइ मौगी छी के मन सरबी छी छी एना खदार पकड़ा दे न तब ने सिखा देबो ए गीत गाब त तब न हैं गीत गाब न हां त गीत गाबै छो की एना खदार पकड़ हम सिखा दै छु डार पकड़ ए नंग नंग हिला हां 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 देखिए हे पानी बिना सूखता रे हमरो अब हौदी के भौजी पानी बिना सूखता रे भाई मैं गए के माया खुजो त का एहन में केहन ई समय में एहन गीत गाबै छै पानी बिना सूखता नी ओकर ओकर डार पकड़ छै ओकर डार पकड़ जाइ छै हम अतेक दिन से हमरा अतेक दिन से खेला नहीं छै त कहियो कहली या हमर लाग हम खेला अथी सिखा दै छै गे जलन है छौ गे जलन है छौ तोरा गे हमर सिया छी त जलन है पकड़ ना पकड़ ना ई पकड़ छै पकड़ छै एसकाल खोट कर भगले के ना दे से या करे ली हमर सिया लाग तोरा और के सामा खेले लेली कि झगड़े करे हां त मैया ओ खाना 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 कर तोर बेटा जरे एना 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 करे पकड़ ले छी त कथी है छोरा हे ढोकने सनक कमरिया कमरिया करे लपा लप लाली पाप लागे अगो बड़ी से भागली कि नै ई समा खेला आब छी वा करे आब छी रे ओते लवर लवर केला कर छी गे हां ए गे गे कथि में अथी केना ने केना करै छै जे कोना करे रे लाल हे हम जातै छी त गे my ए छोरा लाज है छै मैया छै अरे वो बहू के पकड़ै छै हरो यह छै सामा खेला तू पकड़ में आ गए चुप चुप कथि के छी ये कर दिया पकड़ै छियै त हट हट सकत लगे है आ बहू के देह पकड़ै छियै त कुछ कुछ लगे है नरम लगे है। त हम काम करने छी ने काम करने छी ने तोर वो त सुत सुत के खाइत रहै छौ। ई देखियो केना आइ आधे से जाके कारी खोट कर या हमरो लगैया केना ने केना क्या ने गेलियै कत बोलबे देखै छियै कर केहन ने केहन मोटगर तुम मौगी थी क्या धमोगा थी या ना अधमोगा छी या ना अधमोगा my go my तो कथि अधमोगा छी त कथि या समा गीत गाना गे गीत गाना है अधमोगा पर खा के छी तू कान तू के छी अरे बेचुआ आइ दिन से देखबो ने त चर्चा हम फेर देबो बेचुआ बियाह करे ले अथी भए गेल छै बहु नै छै त देखै छै ने छौरी बनल फिरे छानो हां त बहु नै छै त यन कर बहु के लाइन मारने फिर कहले सामा खेल दे काकी से गीत सुनबे ई साफ बिगाड़ देलकै। हां त ओहने एखी त तोरा नै सामान लग बैठा देतियौ जे ई कथी बन के रे यन हुरिया बनेने छ लाज नै छ छी रो लोग की कहतौ गांव त देख दिन मैं तखन से ए ए दे हमर लगा छल हगे हमरा त लगै छल खना बैठल छै त दोसरे रंग गढ़ै छले मुनसा मुनसा आवाज साचे बात छी आवाजो ने विचार सकल के आवाजो ने टिक डहुआ जो ओ जरम में रोकिया भक जन्म आबे बरसे मेला नहीं खेलबो नहीं खेला जब त नहीं खेल दोसरे ठाम खेलबे हां त दोनो दोसर ठाम खेले जो न हम यहां बिगाड़ देलकै बेटा खेलते नहीं सामा हां जो उधारी टोल में जाके खेल तोरे कतौ लाज जुता फेर खैया जो हमर बहु डहुआ नहीं तन हमर बहु जरा सच सच तोरा या न तू टोल में हम तोरा देखबै छी हम आ बाकी देखा छै देखा के छोलो से त देखाइए देली ए केन बइन गेल छै गई म्या गई म्या रो देखी रो केहन छै रे रो केहन छै छौड़ा बेचुआ रो हां अकरा के ने तखन से जाय लगमा नान के छुबै ले तोर पार्टनर छै से नै चिन्है छी तोरे कने चिन्ह सकली तोरे के कहली छौरी छी त हमर बन छौरी छी तब हम भर फाट गेली। अरे छौरी जे हेतै गाम के केकरो त बेटी धी रहै छै बहिन हेतौ त केना के पट देबै छै अब बहु जे कर देने छी एहन चिकन से मन नै भरै छौ मन नै भरै छौ लोक के छौरी मोगी में बड़ चॉइस छौ तोरा अपना बहु में नै छौ। ई सार के तो बड़ी चुआख लगै छले देखै ले आ ई कथी छै रौ पूछले चुआख ई छै कथी भोंक तोरा नै नीक लगै छौ नहीं तक जीवा छुबे ले निकल अब बेसी दहुआ कहाँ के नहीं ले छोड़ मैं कुछ हो अब चल अब रात के हमरा सिखा दिए अब एकदम से साफ काल चल बिगड़ गेल छै जो ने ओकरे लकड़ी है जो हे केरी के ओकर लग केना रहबे हमे केना रहबै केना हरो लाग तो बहु छियो हम मातार छियो आ तब जाइ छी भरि भरि पदा आ कहू जे केकरो बेटिए रहतिए तब त हमरा उलहन अपराग दै ला एतिए हां अरे येहे नीक बहु छौ कथी में तोरा कम छौ रे हां ले मैं छोड़ छोड़ छोरा बड़ा लबर चट्टा नहीं तर अब चल आप कुछ करो ककरो चापया जो ओकरे जरा कर ले जाके चल चल एकरा से नहीं लगबी छुतहर खा पर जनम लेम चले हमरा कोई में